पनिया के जहाज से, पनिया के जहाज से पलटनिया भरी लइहा पिया, पलटनिया भरी लइहा पिया हो, लेने अइहा हो, लेने अइहा हो पिया टीका बा बंगाल के, लेने अइहा हो पिया नाथिया बंगाल के। पनिया के जहाज से, पनिया के जहाज से पलटनिया भरी लइहा पिया हो, पलटनिया भरी लइहा पिया हो, लेने अइहा हो, लेने अइहा हो पिया झुमा का बंगाल के, लेने अइहा हो पिया झुमका बंगाल के। सबटा बर्तन बासन माजि लै छी, माजि के तकर बाद खाना चढ़ा लेबै, भानस बना के तकर बाद जेबै बाजार मार्केट कनि घूमे फिरे लए। ये मंगला के कनिया, मंगला के कनिया, ये मंगला के कनिया, जा बजते न छै कुछो। ये कनिया काला न बजै छियै? ये कनिया दुमे के छियै गै? हां दुमे गै, हम आयल छलियै की जे कनि बाल्टी दऽ पानी भरै लए, आ ई केहन लागै है गै? दुमे ई तऽ मंगला बौआ छै। आ यौ अहाँ किया ई बर्तन बासन धोइ छियै यौ? तऽ की करू आइ बताउ ने, की करू? हम नहि धोबै तऽ अहाँ धो देबै, हमर काम धंधा अहाँ कऽ देबै। तऽ किया कनिया के कैला उठा कऽ अनने छियै? हम अहाँके कऽ देब। कनिया कऽ देब, किया ने कऽ देब? कनिया नाम के लिए खाली भौजी बैसू तऽ बतबै छी अपन दुगो धनिया। खरे खरे कते देर तक हम कहैत रहब खिस्सा? कहू, हम बैसै छी। आ यौ की एते कहू? भारी के जुलूम से कहू तऽ हमरा तऽ आश्चर्य लागि गेल अहाँके देखे के, ई वेशभूषा सब, हे भगवान। मत पूछू, मोगिया जे हमर बहू है, हाँ, से हमरा सबटा मोगिया बना देने है। एक तऽ बाप बहु पोता के नीक नहीं होते, दहेज लऽ के बहु पोता मरि गेलै, हमरा ई जंजाल में फंसा देलक। हाँ? देखै छियै बर्तन मजाबे है, कपड़ा धोआबे है, खाना बनबाबे है, देह जतबाबे है, मालिश 70 के 73 तक मालिश करै छियै, बुझलियै? एते कष्ट अहाँ सहै छियै नहि यौ? तऽ की करियै, के कऽ देतै? आ यौ तो कनिया जे पलंग पर दहेज एकने देने छै कि आरो दुनिया में ककरो? हमरा सबके नहि दहेज देने है यौ, अहाँ नहि देखने छियै से कहू तऽ पहिले। तऽ अहाँ सबके कनि मनि ने देन होत। आब मेन बात है कि लड़की पढ़लो न है हमर बहू। तऽ पढ़ल छै एकर मतलब की? तऽ पढ़ै छै तऽ घर वाला से थारी बर्तन धोआबै छै? बीए पास के नहीं मौगी, आ हम छियै मूर्ख चौपाट, तऽ ताहि दुआरे ई कुकरम हम भोगि रहल छी। तऽ पहिले नहि देखलियै जे केहन कनिया छै या नहि छै से? पहिले यौ अहाँ देखतियै ने, देख सुन कर लोक करै छै। एहि लए लोक कहै छै जे लोक समाज बुझि कऽ बियाह करै छै। बियाह 10 बेर होइ छै कि बियाह लोक एके बेर होइ छै से कहू? कहू तऽ कोन स्थितिमे अहाँ जियै छी? नहि आ मौगी वाला पूरा सिंगार पेटारी कते नीक से रहै छलै, कते नीक छलै, आ ई केहन हम तऽ चिन्हबो नहि केलियै, हे भगवान। की करू, केकरा कहू? एहि दुआरे हम कतहु निकलै नहि छी बाजार हाट में, घर के काम धंधा करै छी आ घरे में रहै छी। आइ हम कए दिन से खोजै छलियै जे मंगला बाबा कतऽ गेलखिन, तऽ आइ हमर राजमिस्त्री छै तऽ कहलियै एगो टूटल फूटल बाल्टीन हमर छै, नीके बाल्टीन सब सबटा देने, तऽ कहलियै जाइ छी ओ बाल्टीन उठा कऽ हुनका देखने छियै लऽ अनै छी, आ देखियौ तऽ मत पूछू, तेहन स्थिति हमर कऽ देने। आब वहीं से बताउ ने हम की करू? आँय की कहू हम, हमरा तऽ किछु नहि फुराइया। कनमोगिया के समझेतियै से नहि, बुझेतियै से नहि। हाँ हम सब समझेबै बुझेबै, बुझलियै? सोर पारू न कतऽ है कनिया, सोर पारियै। अग्नि में हल्ला करियो नहीं एते। ये कनिया छियै हो तो सुतल नहीं तऽ टीवी देखे तो घर में ओना ये सुन। कनिया हम बजे नहि आबै छी कनिया के। जाउ ने, बजे घर नहि आबै। वाला के यहाँ कराबै छी से अहाँके नीक लगैया? से पहिले कहू ने, अहूँके नीक लगैया करे तैं करै छी? एहन लीला नहि कतौ देखने छलियै। से पहिले कहू जे मरला बाबा आबै बर्तन है, धोतै। आबै आबै सुन, आबै है देखै धोछिया आबै है, मंगडाही आबै है। घर वाला बर्तन धोतै आ घर वाली पलंग पर सुतल रहतै। भाई सुन आबै है, करियो न हल्ला, आबते होता देखियो ना आबते आइ आउ माता। ने ये कनिया कतऽ गेल? ये की? भौजी के? आबते माता देखबै जे ऑर्डर पर ऑर्डर कते चलत। अच्छा तेहन है। ये बसाठा वाली कनिया एम्हर आउ। छलखिन हल्ला अहाँ एखन तक बर्तन नहि भेल धुअल आ हेलो चुपू अहाँ आ अहाँ के लाज शरम नहि होइया घर वाला से बर्तन धुआबै छियै घर वाला से खाना बनाबै छियै घर वाला के कहै छियै तू ना नुआ खींच साड़ी खींच अहाँ के शरम विचार होइया कि नहि होइया करत अहाँ कथि ले छियै तब घर में अहाँ आब आब हमरा घर में हुकुम चलत आय तब हम हम की करे के या नहीं करे के या से आय ए घर में जो हमर बाप दो गेले हन एते पढ़ा लिखा के एते सब कुछ ल द के हम आइ तक एगो ऐठो काठ धोलो हन लैहर में जत धोब हां आ हम मौगी हमरा पर देखियो त हमर साड़ी साया ब्लाउज पेन पेन के केना देखियो देखियो हमें किया ने आहे बतियो किया ने पहनिए हमरा जे मोगिया बना देने त ई सब पहने पर मजबूर ना क देन है त अहाँ ओकरा कहै छियै मोगिया ही वाले काज करे ले तो वो अपन पेन ओढ़ लेने है सबटा त अहीं ओकर वाला पहिन लियो अहाँ नहीं बुझबे हमरा घर के बात दीदी बुझलियै ते द्वारा अहाँ के कहै छी चुपे रहू देखियो एना नहीं सुनू पहले टोला पड़ोसा के लोग जे सुनत अहाँ के तो सब आदमी अहाँ के गलती कहत अब अहाँ के की होया अंदर में से नहीं कह जाते देखै ले लेकिन ये जे सामने में कह रहल है से ई सब देखैया जे अहाँ के अहाँ थारी बर्तन खाना पीना बना के ओकरा देखिए खाय ले तो अही सब चीज ओकरा से बनवाबै छी अहाँ के नीक बात भेल आ पढ़ लिख लेलियै त ये भौजी हमरा से कने मूर्ख उ बात नहीं है बात ई है ना कि एकर बाप दहेज देलकै ना तें दुआरे त गुमान करे घमंड करे है आ नहीं जे दहेज देने रहते त टीक पकड़ के ओकरा ठीक क देती हम झोटा पकड़ के उखाड़ लेती एकटा त झोटा रहा ही नहीं देती 103 ये दीदी जखन हिनकर बाप गेलन बियाह करे ले तखन के लड़की के लिए दब छै रंग में गनगना के लबे एकदम से गड्डी के गड्डी 10 लाख रुपया कोनो ओना नहीं देने छले ओ समय में हमर बाप जे हम बर्तन धोइ ले जीबी आये त 5 लाख रुपया देलकै त देखै छै 10 लाख है मोहल्ला में लोग के रुपया देलकै हन त कहाँ ककरो से कोई बर्तन धोइ छै कोई खाना बनबै छै कहाँ ककरो से नुआ खींचै छै अंगना घर बाहरै छै कहाँ ककरो से करै छै नहीं बोलथिन दीदी बुझलखिन कि ना त हमरा से पूरा कोई नहीं मिलतै एहन कोन बुरा हेतै अहाँ लोग के गार पड़बै अपना ले लेकिन जे उचित विहित करबै ना त लोग कहत किया कहबै कि नहीं हमर से छी हमर घर उचित बात अपना बापो के लोग कहै है देखै छी अहाँ के सामने में की कहै करछुला का हुरेट देबो अहीं एगो घर चाहिए ओना जकरा जबरदस्ती जन करछुला का हुरेट देतै से पहिले कहू ना भौजी टोला मोहल्ला में लोक नहीं छै यौ भौजी चुप रहू हमरा की कहलत कोई कैला अहाँ गाड़ी दै छी जब टकरा दै छी कि नहीं अब की करबे जब हम एहन किस्मत में चले त हमरा करम त कुटही पड़तै उ बोहपोता बाप जे मारलै टी बिदर के उ बोहपोता के नीक नहीं होतै स्वर्ग में होतै चाहे नर्क में ओकरा जगह नहीं मिलतै कतौ नहीं जगह मिलतै छुछुआले घुरतै बोहपोता रुपया ल के मर गेलै चलि गेलै हमरा गर्दन में ई अथी के साइड देला गर्दन में ढोल के बाद जाइ छै अहाँ के बाप एगो अन्य क कह त देखै छै कर किया है कर किया कर लुटबी है ऊपर से देखियो ऑर्डर पर सुंदर रहती त एगो बात चलबो करती रे मग तक ना बेसी बाजबी ना त मुंह फुला दू मार चटकन से से छ सुंदर है तब त अहाँ के जल्दी तू अथी जल्दी बर्तन धो के हमरा चाय बना के दे छियै हैं त प्यारो के जोतै छियै से पहिले सब जतबबै है तेल लगबाबै है तारबा में जे जे कहै से हमरा करे पड़ी है जो त भगवान घर में एकरा वास हेतै कखनो रे से से तेल लगबाबै है भगवान एकरा नीक करतै लोग के बहुत सबके देखै छी जे दो अपन अपन से के तरवा में तेल लगबै है आरती उतारै है आ कोई जैसा भी है मेरा पति देवता है भला है बुरा है कहै छै जो ही है वही है पति मेरा देवता है आ हमरा कहियो बहू के दर्जा नहीं देलक आ से के दर्जा से बहू में की होय है आपस में मेल तालमेल सेहो सब ने आइ तक हमरा से भेल आ नहीं सोटे दै है देह में मौगी हट घड़ी हमरा देह से हटेने रही शरीर से केकरा कहू दिल के बात केकरा कहबै के पतिएतै जकरा कहबै सेहो लतिएतै आयो मंगला बौआ ई सब सुनि कऽ तऽ हमरा बड़ा आश्चर्य लगैया हम अहाँके की कहि सकै छी से पहिले कहू हैं बहू के कहलियै तऽ कहलियै हन ठोर लोर चमका कऽ ओतऽ से चलि गेलै हन हम की कहू हैं जहन अहाँके 2 साल बियाह के भऽ गेल आ कहै छियै देह में तक नहि हमरा भीरो देलक है तऽ मौगी कहाँ रखने छी कियाक इएह पाइ वाली छै कि आओर कोइ दुनिया में पाइ देने है से पहिले एकरा भगा दिअ सनी आ दोसर बियाह कऽ लिअ बुझलियै छोड़बो करतै तब ना कहै छै सब दिन के छोड़ियो देता छोड़बो नहीं करे कहे नहीं छोड़बो नहीं जिए देबो नहीं मरे देबो बीच बीच में पानी पिया पिया के रखबो से कहे अहाँ एकरा तलाक दऽ दिअ की कहू एक बेर पंचायतो बैठलियै बुझलियै सरपंच बाबू सबके बैठलियै लेकिन मौगी तकरो मजा नहीं दै है सरपंच के कल के रे बोहो पोता बजबा त खसारि देबो देखियो जे सरपंच बाबू वहां से सब पंचायत में से उठ के चलि गेलै मुखिया सरपंच के मौगी गारि पढ़ै छै सबके गारि दे जियाबै समझाबै बुझाबै तकरा गारि दे हाय कन के खानदान के रावण खानदान के रावण खानदान के यौ एहिला लोक कहै छै सोच विचार करियौ अहाँ बर्तन धो हम पानि चला दै छी। कम चला लिअ। अहाँके दुख देख कऽ तऽ हमरा बड़ कष्ट होइया, लेकिन हमरा की कहै छी, हमरा से की काल्हि पार लगतै? अहीं पहिले कहू, हम कोन कष्ट अहाँके हरि सकै छी? लाउ हम पानि चला दै छी। हरबै कथी? एहन मौगी इएह छै बुझाइया। एहन मर्दाना से बर्तन धोबै छै, पैरो दतबाबै दादा नरको मे नहि बात। चल जाउ बाहर, ई सब छोड़ि दऽ, बुझलियै? आब देखै छियै, देखै छियै, भाइगे जेबै, बुझलियै? हँ, बाहर चल जाउ, अपने साउस माने कतऽ लोक खेतै ने, भुखले तऽ नहि रहतै। कहबै कि जाइ छै कतहु आ कोनो बहाने निकलि जेबै, अयबे नहि करबै, छोड़ि देबै सब। नहि आब हमरा सब दोसर बियाह करू, निकल जेतै गाड़ी, के पूछतै? हम भी सुन्दरी छी अपने आप। तऽ ठीक है, अहाँके बहुते छोड़ी सब पूछत। ओ कहै हम अपने आप के भी सुन्दरी छी। आँय? भौजी लिअ लिअ जल्दी जल्दी लिअ, हमरो अंगना मे भैया अहाँके बजथिन हमरा। भौजी की सुनू ने, की कहू ने? अहाँके हमरे क्रिया है, ई सब जे देखलियै हन हमरा साथ, हँ, तऽ केकरो नहि कहबै। यौ बौआ, कहबै नहि ककरो, लेकिन मुँह ककरो कोइ रोकि देतै? से पहिले अहीं कहू। आइ हम देखली हन, काल्हि उ देखत, परसू उ देखत, तऽ हम अहाँके नहि कहब, लेकिन सब नहि कहतै तऽ पूरा ई सब दुनियामे जाकऽ चौक चौराहा पर लोक बाजत जे बगला के गाँव में एना करे है, बगला के गाँव में घरवाली, बदनामी बगला भऽ एना जेतै करे। ना? अहाँ नहि बुझै छियै, ई सब बात अपना मोने में राखब, जे बगला जहिया घर होतै एना तहिया बुझल जेतै। ले तऽ गाँव घर के लोक सब देखतै तऽ की कहतै कि मंगला मुखिया भऽ गेल, एकर बहु एना एना करबै है, शासन चलाबै है। ई बात अहाँ अपना ठीके मोने में कहै राखब छियै। की? हाँ ठीक छै, मोने में राखब, बुझलियै? लेकिन हम नहि बाजब, दुनिया संसार में एहन एहन बहुत लोक छै। हम जाइ छी आब, बुझलियै? ठीक, ठीक। भैया अहाँके हमरा दुनिया के बाजत, ठीक है, राजमिस्त्री जाउ, हमहूँ जाइ छी अपन काज करे, तऽ मारत चारि चोरी के मार हमर बहु।